खाली अहाँ हमरा से तालमेल बनेने रहू, कोनो चीजमे कमी नहि होइ देब अहाँके। ठीक छै। हाँ, नथिया बनाई देबियै ये जान अहाँके खातिर। देखै छियै बुढ़बा कतऽ तक जाइ है। आँय? सही बात ई यौ। रुपैआ चोरा चोरा के केकरा दै है, नहि दै है न। चलू एकरा जहाँ तक आइए जेतै, पता हाँ। लागि जेतै ई कतऽ जाइ है के सब दिन जतऽ घर से जेतै जे है ततऽ से तक एकरा चोरी पिछिया रे बाहर चलबै। चोरी देखै कऽ छियै। कऽ ई कतऽ जाइ है कोन मुँह के। चल चल, नुका कऽ देखै ने, देखै ने बुढ़बा। अरे तोरी बहिनी, हैं ई देखी मौगी बुढ़वा के चाइल। ई अपना घर से सबटा रुपैआ ल ल के तीते बमापुर वाली मौगी के दै हूँ मोटकी से के। बुझियो ने केहन आँय? खेलकरा अहाँके बाप यौ। ई घरो के पैसा आ वृद्धा पेंशन वाला रुपैआ जे भेटे है सेहो ई चोरा चोरा के ढेका में बान्हि के मौगी के आ देला। हमर मंगलसूत्र जे चोरी भेल रहे बुझाय एकरे देने होत, नहि जे मिलै छै हाल। हमरो बुझा रहल हूँ। गई केहन खेलकरा आँय? बुढ़वा निकललै यौ। ई एक नंबर के खेलकरा बुढ़वा छिहत्तरा बुढ़वा निकलि गेल। एना नहीं होतो, एना नहीं होतो, ई मौगी के सिया के कहे पड़ते, बुझली? एकदम सही बात। हाँ। सही। तब ई बुढ़वा के जे है चाणक छोड़ाबै छै। चल चल चल। कते मच्छर काटै छै गाय के से नहि के तबाह भऽ जाइ छै। कछ मछ कयलक, दूहो से नहि दै छै, एम्हर से एम्हर लथारि फेकलक आ से तंग छी, तते काटै छै से। बाप रे बाप, देखा कते लुधकै छै मच्छर। नहि होकबै तहन तऽ बेचैन रहतै। जुनाल भैया। हाँ हाँ। हौ जुनाल भैया। की भेलो बंगला? कहलियै कि बहू तोरा सम्हार में नहीं है। की भेलो से? आँय? की भेलो? बहू के तू कथी सब करै छह? बहू तऽ हमर ठीक छै। तोहर बहू जे हमरा बाबू के फंसा लेने ह, बुझलह? आ सबटा रुपैआ पैसा टा नहीं हा कन। ओ हमर बहू तोरा बाबू के फंसा लेने छै। अरे हाँ। गई कतऽ अरे तुरी आराम से के। पढ़ी ना, कोई फर्के नहीं पड़लै। अरे तुरी के से बात छै? से बात नहीं तऽ कथी? ओ तो भाई हम बुझते नहीं छलिए, हमरा लग थोड़े मालूम रहे छै। बहू हा हट्ठा काठा, अपने छा उल्लू के पट्ठा, नहीं समझे हा बहू तऽ कथी ला बियाह केला? छोड़ दो। ओ बाप रे बाप, एते ओकरा हम मानदान करै छलिए तब हमरा जे मानदान बाप के अलुआ करबह। हाँ, मानदान करती का तऽ बुढ़बा सब पैज जेतकै। हाँ? ओकरा तहन तऽ भाई बतेबै। ई सब बहुत गलत बात है। तोरा तोरा बहू के दुनू के नहीं छोड़बा जे कह देने तऽ ओकरा सही सही। चेता चेता है ओकरा। एक लेके तू अपनो बाप के समझाई ने। हम अपना बाप के कथी करब? कथी नहीं उ तऽ समझाई? बूढ़ भेलै। बूढ़ भेलै तऽ। बूढ़ भेलै, जबान के नाक कान काटे छै बुढ़वा से। अहीं के घर में अखन घुसल है हमर बाबूजी। अहाँके घर एके हाथे ताली बाजे छै से को बुझियो यौ। हैं? अरे अहाँ के घर में हमर बाबू घुसल हन अभी? हाँ। तोहन तऽ दुनू कथी हम करबै, छोड़। चलू, नहीं विश्वास हो तऽ चलू घरे। ठीक छै, ठीक छै, आ चल। तब हम देखा दै छी, सेन चल, पर चल, चल। पकड़ा दै छी अहाँके, चल चल। छोड़बै ने हम ककरा। आ घोंघाटा उठा मौगी देबो तोरा 500, ले 500। आ मुखरा देखा दे मौगी देबो तोरा 500, ले 500। आइए। की यौ? ई पनसैया पनसैया लै छियै। हूँ। तऽ एहिमे की सब होइ छै? एहिमे की सब होइ छै? एहि पैसा से लिपस्टिक आबै छै, काजर आबै छै, अननर आबै छै, अलता आबै छै, चूड़ी आबै छै, आह। पायल आबै छै, बिछिया आबै छै और साड़ी आबै छै। अच्छा। हूँ, आ 500 में फरियाइ नहि छै, आ 5000 लेब। बुझा, 1000 अखन देलहुँ ने? हाँ, 1000 4000 देलहुँ। आरो। बुझा, अरे धीरे धीरे ने देबै। आँय, खाली अहाँ हमरा से तालमेल बनेने रहू, कोनो चीजमे कमी नहि होइ देब अहाँके। ठीक छै। हाँ, नथिया बनाई देबियै ये जान अहाँके खातिर। अब ना लगा दी राजा, अब ना लगा हाय। दी राजा ढोरिया में कजरबा ओ। आलू। नहीं लागी नजरबा हो। आ लगा लगा दियो। लगा दी कजरबा हो, नहीं लागी नजरबा हो। सही बात कहलिए, सही बात कहलिए। कहलहुँ आय। जहिया से अहाँ से हम प्यार मोहब्बत कैलहुँ, अच्छा। तहिया से बुझियौ कि हमर जिंदगी गार्डन गार्डन होइ छै। अरे और वाह। एक बात और, हमर जे से छै भुटवा डेढ़ फुटवा, हाँ। टुनकी वाला सरदुआ, ओकरा से तऽ कोनो चीजे नहि होइ छै। हम तऽ कहै छी कि जे दिन छी से दिन अगर नहि होइया तऽ एना करू ने, दिल्ली चलब हमरा साथे। दिल्ली में जेबै बिल्ली पकड़ेला? आँय। आ नहि हेतै तऽ बीकानेर चलब, ओतऽ हम बैगन कोरियेबै। हाँ। अहाँ बैगन के तोड़ैत रहब। ठीक छै। की? लेकिन हम नहि बैगन तोड़ब, हमरा बैगन से एलर्जी छै। बुझा नोचनी भऽ जाइया। नोचनी भऽ जाइया, ताहि तब दुआरे नहि पचैया अहाँके। नहि, हमरा नहि बैगन पचैया। सूट नहि करै छै। अहाँ। घिउरा लेकिन हम तोड़ि देब। आर घिरे तोड़ब, लेकिन दुनू गोरा ओते छरहरा केलक। आ एगो बात। की? आइ लेकिन मनसा हमर अयलै हँ नहि। नहि आयल। लगै है कि ओनिये दारू तारू पी के सुति रहलै। तऽ रहै दियौ ने, हम तऽ कहै छी आइ राति अहीं लग बिता देबै। बिताउ ने तऽ, हम तऽ कहै छी सारा जिंदगी के रात हमरे लग बिताउ। आय हाय हाय हाय। आय हाय हाय हाय। मोगिया पकड़ा गेलै फ्रंट पर, नहि ढौर सटका देलू तऽ फेर कथी लए खाली धरा जाय। चलो फ्रंट देखा दै छियै। कहाँ गेलियै? अरे तू की देखा तब तऽ हाँ ही कहि रहल ये। हमरे बुढ़वा है। बड़ा सुंदर छियै यहाँ। अरे तुरी छी गोला दे तहर गाल गोरिया करबा दे बाबा। अरे तोरा मोगिया, ए चुरा नलबा रे, बुढ़ारी में ये सब होइ छै रे। अरे तोरी के अरे तोरा कते पाइ देने छै टीवी नहि चलैया कनिया। हाँ हाँ। नहि नहि, टीवी खराब भऽ गेलै। इधर बारह निकाल, बारह निकालू पहिले, बारह निकालू एकरा से। बाहर निकाल। बाप रे बाप, देह तऽ कहै छै कि हमरा घर में एते बरकत किया नहि भऽ रहल है। ई सबटा रुपैआ तऽ चोरा चोरा के ई मौगी मटकी के दै है, मौगी मटकी के दै है, मौगी मटकी के दै है। कोनो बात नहि छै, इएह सब होइ छै। कुछो नहि करै छलियै। कथी नहि करै छै? हिनका से जे पैसा पैसा लेने छलियै, लाज नहि होइ छै, पैसा लाज लेने छलियै, पैसा। बात एहन छलै कि काका, हिनका से पाइ लेने छलियै ने, पैसा। सबटा अरे पैसा बाप देखियौ रे रुपैआ बाप। वृद्धा पेंशन वाला आँय। ढौर सरका देबो तोरा। लाज नहीं होय है? हमर सब पैसा चोरा चोरा के मौगी के दे मोटकी के। गे निर्लज्ज गे, लाज लिहाज नहीं होय है? से के मन नहीं भरे है कि हमर ससुर के फंसा लेने छै? से के कमाई पैसा ओ ठकै सब ले। भऽ गेल ये हँ। चोरा पट्टी वाली, लाज के नाम कांटी में टांग देले छै। अहाँ जे बजै छी तऽ नहि नीक लागै छै। आ तू रे मनसा, तू जे एते हम फड़ फड़ के खराब छी। तोड़ के बजै छी, तोरा से कुछो होय हौ? तू हमरा एगो चटाबै छी? ई कते को छोटे, ई कते को छै चोरा नलवा के। अरे तोरी बहिनी, कहाँ से ई सब चलि आयल जंजाल से ने कही। आँय, नीक जकाँ मिलियो नहि देलक, एतऽ से ससरि के निकले पड़त हमरा अपने। तोरा तऽ मन होइ छै दाबि कऽ मारि देबौ से कहि दै छी। मारा ना, मारा ना। इएह होइ छै काका, इएह सब करै छौ तू। अरे हम आयल छलियै छाती के पाइ लै लए आयल तू छलियै। के पाइ लै लए हमरा सिखबै? बूढ़ भए जाइ छै, नाक लागल जाइ है यौ। हमरा बेटा सिखबै? पुतोह जकरा घर में तो जे छोरा वाला काम करतै, डूबि के मरि जाके चाही तोरा डूबि के। आ एकरा जुआनी उफान मारै छै, देखै नै छै बुढ़बा के पटेने है? देखै नै छियै? एकरा से सिया से नहि। अथिये नहि भरै है, तें दुआरे मोन तो होबे पाती पाती। मन नहि भरै सिया से, तेनाहिते अथी करै। पाती पाती। एकरा कथी करबै? चल, ई बुढ़बे के बढ़िया से ठीक कर। बौआ, चल चल बौआ। आ बहू के चलो संभाल घसीट के रखो। आ बहू के सही आइ दिन के बाद अगर देख लेले तऽ सोच लगा की करबै जे। अपना से पर बाप मोरे रे रहो। बाप, एहन ने हम बुझै छलहुँ हमर बहू एते धोखा बात देत, से धोखा दऽ देलक। चल जाउ ने दोसर मौगी छोड़ि। देखलियै दर्शक बंधु, एखुनका युगमे बुढ़वा बड़ नीक लागै छै आ जबनका खट्टा लागै छै, से हेबाक चाही। आ से हमर घरवाली बुढ़वा साथे फसल छलै, पाइके लोभमे कि कथीके लोभमे भगवान जाने। आ से भाइके अथी कऽ लेलक हन आ फ्रंट पर देखलहुँ हन आ तब ओकरा हम बेजती बेजती केलहुँ हन। आ बुढ़बोके हम अपना कनियोके, जे कनिया हमर गलती केलक हन आ से अहाँ सब कखनो नहि गलती करब।